भौजी, भौजी। हाँ। कहलिए कनी बाहर आउ तऽ। कथी भेल? अहाँ से गप करऽ के हब। आबै छी। हाँ, तऽ कहू ने, कोन बात करे की हमरा से? भौजी, कहलिए ई जे फ्रूटी के शादी के बाद जे अहाँ करी छली उ लड़का सब जोरे, उ बात फिक्स भेलक कि नहि? कैले से बात अहाँ पूछै छी? अहूँके मन होइए कि जो घरमे शादी नहि हुआ? नहीं नहीं भौजी, से बात नहीं है। देखियो, अहाँके नीक बुझाय आबे ने तो ओहि घरमे शादी करू, आ नहीं नीक बुझाय आबे तो नहीं करू, बुझलिए? से बात हम अहाँके कहलिए। कैले अहाँके मन ठंडा गेल से बहिनके बात सुनि कऽ तऽ अहाँ हमरा मारबे करलिए, पिटबे केलिए। अब जे बात भेलै भौजी, उ बात बिसरि जाउ ने। उ बात के कैला ओते दिमाग पर धैने रहै छी आइ? उ तऽ धोखा से अहाँ पर हाथ उठि गेली हमरा। आ एगो बात अहाँ सुनि लिअ, एहि घरके गार्जियन हम छियै। कोनो फैसला लेबै ने आ ओहि फैसलामे जे कोइ टांग अड़ेतै ने, ओ हमरा लग से जेतै। नहीं नहीं भौजी, अहाँ केहन बात बजै छी? अहाँके फैसला एहि घरमे के काटतै आइ? हम अहाँके फैसला नहि काट सकै छी। अहाँके मन हब कि ओहि घरमे हम फ्रूटीके शादी करबै नेंगरा लड़का जोड़े तऽ करू, ओहिमे हम नहि अहाँके रोकब। अहाँ तऽ नहि रोकबै बौआ। हाँ। लेकिन अहाँ बहिन के जे मन 6 5 6 5 करैया, अब तेकर कथी होतै से कहू। तब अखनी हम ककरो बात जमान दऽ देने छियै, हम अपना बात जमान से केना मुकरि जाउ? हमरो कोनो वैल्यू है ना, हमरो कोनो इज्जत है ना। देखियौ भौजी, अहाँ ओकर बात नहीं सुनू। ओहि घर में उ सेफ्टी से है ना, खुश से है ना, तऽ ठीक है, अहाँ ओहि घर में ओकर बियाह करू। ओहि घर में तो ओकर बियाह हम करबे करबै, लेकिन एगो बात कहू तऽ बौआ, अहाँ हम अहाँके बारेमे कहियो बुरा सोचि सकै छी? फ्रूटीके बारेमे हम कहियो बुरा सोचि सकै छी? अहाँ सब खुश तब हम खुश। अहाँ सब झूठेके नाराज हो जाइ छी हमरा से। भौजी, उ बितलावा बात सब अहाँ छोड़ू न। हमरा बुते तऽ गलती भऽ गेलै से हम अहाँ पर हाथ उठा देली। आ एगो बात ई कहू तऽ भौजी, हमरा पर जे ई गुंडा लगेने रहै, ओहिमे केकर हाथ रहै? मे हमरा से तऽ केकरो नहि दुश्मनी, तऽ ई गुंडा के लगेलकै हमरा पीछा? कथी कथी गुंडा लगल छल अहाँके पीछा? हमरा तऽ ई बात के मालूमे नहि छलै, जानकारिए नहि छलै। ई बात अहाँके कहऽ के चाही ने पहिले। भौजी। हाँ। अहाँके बात आवाजे ना कैला लागल लागल गुंडा के बात कहलिए तऽ हम से कहाँ कोनो बात है बौआ। अथी प्यास लागि गेल है ने, देखी ने कतेक गर्मी है, कतेक तेज रौद है। ए हाँ। ओहिके वजह से प्यास लगे है के। कहली बौआ, अहाँ बैसो, हम आबै छी, कनिटा नाश्ता बनबै छी के। ये ओते जल्दी में नाश्ता बनबै छी? गे साह के बेटी, हम तऽ सब बात बुझी छियो। हमरा मरबाबा में तोरे हाथ रहो, ई गुंडा के तुए भेजने रहे, लेकिन हम तऽ मजबूर छी, की करू? अब बहिन के खुशी देखै छी। ओना हम ओहि घर में हम अपन बहिन के बियाह करबो। तू तऽ एक नंबर के नागिन छै। हमर बहिन जे तोहर बात नहीं कहतो तो तू तऽ हमर बहिनो के दैस लेबे। नहीं, कोनो बात नहीं कर, हम बहिन के देखऽ चाहै छी जिंदा। की करू, हम केतनो चाहै छियै कि हम बम बमके अपना दिसन कऽ लू, हमरा दिसन होइबे नहि करै हइ आ खाली सौतिनके आगाँ पीछा आगाँ पीछा करैत रहै हइ। की करू, एतेक टेंशन हइ। केतनो चाहै छियै हम बम बमके अपना दिसन करू, तैयो नहि बम बम हमर होइ हइ। आ पता नहि ओहि सौतिनमे की लागल हइ, केकरो पीछे खाली जाइत रहै हइ, कोन हीरा जवाहर लागल हइ। आ ओ सौतिन की सोची कि हम बियाह कऽ लेबै, ई सपना तऽ हम कहियो पूरा होइ ही नहि देबै। एहि लागी हमरा जे किछु केला नहि करय पड़ै। कोठिया कथी करे जे बैठ के छोरा? कोठिया, कोठिया। हाँ हाँ दीदी। कथी भेलो भाई? कैला एना टेंशन में बैठल छी रो? कानल छी रो, आँखि फूलल हो, लोर आर हो सौंसे, कथी भेलो रो? आ कुछ भेलियो। काम कहनी छलियै, नहि कहनी छलियै, ओने हवामे बैठल छी की होइए। रे पोठिया, तू हमरा सब बात नहीं छुपा, बुझलिए? तोरा आँखे बता रहल हो तू कानल छी। तोरा कोन एहन टेंशन भऽ गेल रहो से हटोहरी टेंशन में बैठल रहै छी? कह न, कथी भेलौ? नहीं दीदी, ई तऽ खुशी के आंसू है। आब तो तोहर बियाह होतू ने, तो कोनो कोनो बात हमरा मन पड़ि जाइ है ने, ताहि दुआरे हमरा कना जाइ हब। तू सब केला कनबे भाय? कनबे तऽ हम, नसीब फूटल है हमर, नेंगरा लड़का से शादी हुए हमर, आ कनबही तू कि कनबे हम? तोरा और तऽ बढ़िया जगह तऽ हमरा फंसाबि रहल छै। दीदी, तू कैला कन छै? तू नहि कान, तू चुप ना। झूठो के हमरा लग दरेग नहीं देखा, बुझलिए? सब चीज भऽ रहल हो तोरा कारणसँ। सेम तू भौजी जकाँ पत्थर भऽ गेला, तेने भौजी करे तेने आब तू करे जा। आब केकरा हम कहू अपन दिल के बात? एगो इनरजीत भैया छलै, ओ बुझै छलै, ओकरो जने तोरा और ज्यादा छै ने, ओ आबे भेटै ला। हम करू तऽ करू कथी? गे दीदी, तू हमरा बारेमे ओते गलत नहि सोच। जेने हम तोरा लागी पहिने छलियौ ने, तेने अभी तो छियौ। चुप, हमरा लए बेसी नाटक नहि कर। तू केहन छी ने से आब हमरा था भेलै। तू पहिले जकाँ नहि छी, पूरा बदलि गेल छियै। तू भौजिएके बात सुनै छी खाली। पहिले भौजी लतियाबै छलौ तऽ हमरा लए आबै छली, अभी हमरे तू एना करै छह, नेंगरा लड़का से शादी करबै छह। दीदी बारेमे एको रत्ती नहि सोचै छह, जे जे कहो भौजी से करै छह खाली। दीदी, तू हमरा पर विश्वास कर न, हम तऽ मजबूर छी। हम तऽ एतबे चाहै छी कि हमर दीदी जिंदा रहे। हाथ हटा, एहन कोन मजबूरी हो रे हमर जिंदगी तबाह करबे? हमर जिंदगी तबाह करि कऽ झूठोके मजबूरी बतबै छह, कोन एहन मजबूरी हो रे? गे दीदी, तू सब हमर मजबूरी नहि बुझ सकबी, बुझलिए? कहबी तब ने बुझबौ कि मनेमे रखने रहबियै? कहै छी तैयो जाइ छी, नहि कहै छी तैयो जाइ छी। एहिसँ मने हम दीदीके कहबे नहि करबै। रे, कथी भऽ गेलै तोरा? केला बोली बंद भऽ गेलौ? कथी आब तोरा हम कहियौ? कथी कहबे हमरा? तेने भैया बेईमान भऽ गेलै, तेने तू, तेने बाबूजी, एहि घरमे सबसँ बला हम भऽ गेल छियौ। हमर मतार बाप हमरा संगे केला ने मारि कऽ लऽ गेलै, किया नहि गेलियै? एहि घरमे मारि पीट करे आ दिन राति, ताहि लए हमरा छोड़ि देने। बाप, कान खा गेलै। के एते फोन केना से नहि जानि। बाप बाप, के ई फोन केने है? हेलो। हाँ हेलो, आ कहली के फोन केला ने उठबै छलियै यौ? कतऽ गेल छलियै? अहाँ तऽ जानिते छियै घर अंगनामे कते काम धंधा सब रहै है, ओहि हम कनिका व्यस्त भऽ गेल छलियै। कहू ने, की बात? कहली के कथी, कपड़ा फरबै वाला काम छलै, से करा ली तऽ ठीक रहितै। यौ कुटुम, अहूँ तऽ बात सहिए कहै छियै, लेकिन अपना सब ई काम करैसँ पहिले जे लेन देन वाला बात केने रहियै से पहिले क्लियर कऽ लिअ, तकर बाद देखल जेतै। यौ, एहिके लागे अहाँ एतेक केला घबराइ छी? जब अहाँके हम कहने छी कि पैसा देब तऽ देबे करब ने, आ एहन इंसान नहि छियै कि कहि के नहि देबै, बुझलियै? अहाँ जे कहै छियै ओहन आदमी हम नहि छियै, तऽ हम कहै छी ककरो कपारमे नहि लिखल रहै छै कि ओ बेईमान है कि शैतान है। जे लेन देन वाला बात अहाँ केने छियै ने, सबसँ पहिले ओ क्लियर करू, तकरे बाद ई विवाह शादी वाला बात अगाड़ी बढ़तै, न तऽ नहि। यौ, लेकिन अहूँ पैसाके बड़ लोभी आदमी छी। जब अहाँके हम कहि रहल छी कि हम पैसा अहाँके देब, तऽ अहाँके विश्वास नहि होय हमरा प्रति? आँय यौ, लोभी के बात नहीं है, जब पैसा वाला बात आवे है ना तऽ भाई भाई में दुश्मनी हो जाए है। अहाँ तऽ फेर कुटुम्ब छियै। कथी अना सुनू, ओते बात हम नहि बुझै छी। अहाँ मार्केट आउ आ मार्केटमे लेनदेन वाला काम सब क्लियर कऽ लै छी अपना सब, होतै? लिअ, राखू। नहीं नहीं यो आदमी से न जाए, हम अते सुंदर ननैद कोई नंगरा साथ बियाह करवा रहल छियै से नहीं देखे है, लेकिन पैसा दै नामे ओकरा आँखिसँ चोन्ही छूटे है। कोन पहिली बेर हम एहन औरत देखली ग जे पैसा के लागी एते लोभी रहतै बनल। आब कथी करू, हमर भाय ही नांगर, ताहि दुआरे एकर बात हम सहै छी, नहि तऽ एकरा जरे हम बातो करितियै। प्यार से मुखरे को आके चूमती है चांदनी। अरे सार, गाना गा के जाइ छै, चल। की बात, केना गला अगाड़ी में खड़ा भ गेला। तोरा हम ओहि दिना समझेलियो तो उ बात तू केला नहीं मान लिया आ तू अभी तक नहीं हमर बहन के पीछा केला करी छी? तू पीछा करना छोड़बी कि नहीं? देख दोस्त, तोरा कह देले छियो वो हमर जान है, बुझली? हम पूरा दुनिया के छोड़ सकी छी लेकिन ओकरा ना छोड़ सकी छी। ए तू प्यार से समझे वाला आदमी नहीं छी, तोरा नहीं हमरा तरीका से समझाबऽ पड़ते। अपना तरीका अपना ले, लेकिन हम फ्रूटी के न छोड़े वाला। जे मन में हो तो से कर ली। पर उहे मन हो ना तो उहे मन हम तो पूरा कर दे छु। तू हमरा पर हाथ उठेली? अभी नहीं, हम तोरा पर तो टांगे उठेलियो। आगे आगे की होय न से तू देख। सर तोरा हिम्मत। साला जिंदा नहीं छोड़बी तोरा। तू हमरा जिंदा नहीं छोड़बी, हम तोरा सर जिंदा नहीं छोड़बी। सर आप तोरा के बचे तो सुनसान जगह पे आए के बचाते? तोरे मार जाने तोरा न मारबो ताले हमरा फुटले से बियाह न होते। अरे सर तू इस सोच के ना ले ले कि फुर्ती से बियाह करबे, ये हम कभी न होय जाबो सर। रुक तो तो पीछे सर बोल लग यार अपने आप के कथी सोची छी? बड़का हीरो, तोरा से बड़का हीरो हम छियै सर। काजक जगह तो मुट्ठी में हम मोसेड़ लेबो। पहले यहाँ से हमरा केनो इस सार से पीछा छुड़ा के भागे पड़ते। सर छोड़बो नहीं तो तू आई कब तो बा। तोरा कथी बुझाइ छलु कि हम भाग के बच जायब? नहीं बचबे, पोटिया के चंगुर से तू नहीं बच सकबे सर। ए सर तू अभी तो बोल कि फ्रूटी के छोड़बी कि नहीं? जल्दी बोल। छोड़बो नहीं। सर तोरा हम तोरा।